रे बाप। घूमऽ वाला छलै की एगो के लिक्विड लगे। हाँ? ओकरे है यो, ओकरे है यो। लिक्विड लेने छै। ए। काटि देबै सब। ना। एक्शन। यौ जजमान, बाप रे बाप, बुझाइया घरे नहीं है, जजमान छियौ। कट। तोरी के। यौ जजमान, हमरा बुझाइया घरे नहीं आ धै तोरी के, तोरी होला रे, फर्स्टे घर हमर बनी खराब। आर लो, रिटेक लो। कैमरा एक्शन। धै तोरी के रे, हमर फर्स्टे घर बनी खराब भ गेल। कोनो बात नहीं, दोसर घर देखबै हम। कट ला, एनी से ले बाबू। पसीना चलि गेलै मैंने। हला नहीं करी। सीताराम, जे नहीं करावे से भगवान। हेलो फ्रेंड, नमस्ते, नमस्कार। अपने सबके देखा रहल छी रिश्ता बदनाम सीरियल के लाइव शूटिंग। और अखन जे देखेलू आइके फर्स्टे सीन छल, अगिला सीनके लेल फेर हम सब जा रहल छी अगाडि। बराबर समय अथी वाला मोच नाक में नाक झुकाओ तार वाला। जजमान, केना छी अपने सब? सीताराम सीताराम, जय भगवान। कुछ नहीं कुछ तो अपने देल जाओ रे। हम कहलहुँ वीडियो शेयर करबै, कहूँ पैसा लगै छै। सीताराम सीताराम, जे नहीं करावे से भगवान। एक आदमी एकटा लाइक करब और के कतऽ से देखै छी कमेंट करब। हेलो बुझलियै। हेलो, नमस्ते, नमस्कार, सादर प्रणाम दर्शक बिन। अहाँ सब केना छी? आशा करै छी बढ़िए हेबै। राधे राधे। कोन पेज सर? आब हमर सीन आबि गेल, आब हम सीन करऽ जाइ छी। ककर सीन है? नमस्ते, सबको के गोर छुई छी, गोर लगै छी। देखियो, हमरा आरके रिश्ता बदनाम के शूटिंग हो रहल छै। अहाँ सबके छली वीडियो नहीं आ रहल है, लेकिन आब आयत और सब कोई देखब, बुझलियै? सब कोई लाइक करब, कमेंट करब, केहन लागत वीडियो से, और सब्सक्राइबो करब। नमस्ते। पसीना पोछि कऽ तब लेबै। लिक्विड के मोबाइल दू तो कनिका, कोई मोबाइल है मैडम? मोबाइल के कैमरा दो। पसीना पोछि, पसीना। कनी हवा लागल तकर बाद चिपकत चुए सब सुना फेविक्विक ना, ई बड़ बढ़िया चीज है। आप देखियो ना, ई उधरत है। फेविक्विक। पसुलका हाथ देखबै छै। हाँ। पसुलका हाथ देखबै छै। देखाओ। एनी बेसी भए गेलै। ककरा मारबै पोठिया? मारबै नहि, सीन करै छी, घर द्वार बाहरबै। आब मारबै तऽ केकरो नहि, केकरा मारबै? जो की रहते हैं, बाहर बाहर से टेंशन होती तो अकेले कर छी ताले में पंडित जी रहते हैं। यौ जजमान सुनै छियै रंजीत ई बाहरी तऽ साले मे अहाँ चलि बकरा अंगना मे बुझलियै। तकर बादमे यौ जजमान तोरी भला के अपने के कनिया नहि छै कि अपने के झाड़ू बहारू करि रहल छियै से बात सब। एकर बादमे कहले रहिते तऽ हमरा शौख लागल है अपना से बाहर के की बात है सिलसिला के हमरा घुसि गेल लगा की बात छै। हम हमरा दक्षिणा दिया ना, दक्षिणा ले सब तू मतलब कि दक्षिणा लेबा कथी मतलब कि हाथ देखतो ठीक है भविष्य वो है ना कि बुआ हमारा दक्षिणा तक्षिणा नहीं है, ओकरा फटकार लगे ना तो देखे छी बुआ तोरो नसीब खराब।